नेतृत्व में काम करने का काम कर रहे हैं। हमारे नेता स्वस्थ छवि का नेता है, जिसका नाम है उपेंद्र कुशवाहा। उसके नेतृत्व में हम लोग पूरा बिहार में 40 का 40 सीट और भारत में 400 पार हम लोग का नारा जो है, 400 पार इस बार हम लोग करेंगे और मधुबनी 6 लाख पार करके चुनाव जीतेंगे। अरे भैया, जिनको टिकट दिया है राष्ट्रीय जनता दल, 1995 में वही लोग एमपी हुआ करते थे दरभंगा से और उनके यहाँ जितना भी असामाजिक तत्व होते थे, दरभंगा का भंडार होता था, उनको टिकट अब दरभंगा से ला के दे दिए हैं। नहीं चलने वाला है। कैंडिडेट मायने रखता है? कैंडिडेट बहुत मायने रखता है। एगो बात बताइए, हम क्यों देंगे? नहीं चलने वाला है। अशोक यादव यहाँ से एक एक बटन कमल फूल पे दबेगी और सांसद में कोई ज़्यादा स्थान से तो पहला स्थान मधुबनी का होगा, वो नाम होगा डॉक्टर अशोक कुमार यादव, जीत के जाएंगे। धन्यवाद सर। अहाँके सर की नाम भेलै? हमर नाम भेल नीलमणि झा। हम सिंहवाल ब्लॉकके प्रखंड प्रमुख छी, सह दरभंगा जिला जदयू उपाध्यक्ष भी छी। की गोपाल जी ठाकुर पर हमर सवाल रहत की अहाँके लगैए गोपाल जी ठाकुर के? हम दरभंगा, मधुबनी, सुपौल तीनू जिला कहै छी। बस भैया, गोपाल जी ठाकुर। गोपाल जी ठाकुर श्योर एंड सर्टेन 100% जीत कऽ औता आ साथे मधुबनी लोकसभा क्षेत्रमे हमर सबके सिंहवाल ब्लॉक आबैया। एतऽ जे मार्जिन 4.5 लाख के रहै, ओ अंदाज एहि बेर राखू 6 लाख प्लस के मार्जिन हेतै श्योर। और खास करके जे प्रखंडसँ हमसब अबै छी, ओहिठामसँ 75% प्लस वोट हिनका अशोक भैया के पास जेतनि और मोदी जी के हाथ हमसब मजबूत सब गोटाके नमस्कार, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी, ठीक है, मन के एपिसोड नंबर 351 में अहाँके नीचामे जे स्क्रीनमे फोटो देख रहल छी, ओ अहाँके एनडीए गठबंधन का नया अहाँके ओपनिंग छै। आइ विधायक जी के आगमन छै, देखि सकै सामनेमे। हम चाहबै जे कैमरा विधायक जी के आगमन भए रहल छै। अशोक यादव जी, जन जन जनप्रतिनिधि, मधुबनी लोकसभा सीट से जे छै से उम्मीदवार अशोक यादव जी हुनके छै और किछु महिला वगैरह से हमसब बात करब आ विधायक जी से किछु बात करैके कोशिश करब। ई अहाँके नया परिसर भवन के ओपनिंग छै और हमर टीम एहिठमा आयल रहै ग्राउंड लेवल पर। हमर नाम भगवान मनीष झा। अहाँके बुझि बचौल विश्व जी, अशोक यादव जी और बिस्फी के विधायक करेंगे अपने जिला के महामंत्री भाई प्रमोद सिंह जी से कि हम लोग के बीच अब हम के संयोजक प्रशांत ठाकुर जी से आग्रह करेंगे। बच्चे, बच्चे। जय माला और दुपट्टा से सम्मानित करेंगे तरुण सिंह जी। जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। हमारे बीच बेनीपट्टी के बीच अब हम सुभाष यादव जी, जिला मंत्री, जोरदार ताली से स्वागत करेंगे। पहले माला। आराम से किया, आराम से। पूर्व जिला अध्यक्ष गोविंद ठाकुर जी, मंच पर आ जाइए। एक सेकंड, एक आराम से, आराम से। हाँ, ये पानी थोड़ा उधर हटो तो थोड़ा सा। जोरदार ताली से स्वागत। लोजपा के जिला अध्यक्ष जी, जदयू के जिला अध्यक्ष जी, हम लोग के मधुबनी लोकसभा के बिहार प्रदेश के नेता नीला झा जी, महिला मोर्चा के, हम पार्टी के जिला अध्यक्ष, रालोसपा के जिला अध्यक्ष जी, सभी लोग मंच पर आ जाइए। टाइम से जाओ, टाइम से जिसे हम लोग के बीच तऽ जेनाकि हमसब देखबे केलहुँ जे बीच वाला विधायक जी आबि गेल छथि। ई लोकेशन हमसब कहबे केलहुँ, राष्ट्रीय गठबंधन के अहाँके जे भी गठबंधन मे अहाँके छै आ लोक जनशक्ति पार्टी आर प्लस जेडीयू प्लस बीजेपी, ओ संयुक्तमे जे छै से एहिठमा जे छै से अहाँके आइ जे छै से हमरा से किछु महिला बात करैके लेल तैयार छथिन। हिनका से पहिने परिचय लै छियै, कतऽ छथिन आ फेर देखै छी मिथिला समाचारके एपिसोड नंबर 351मे और लोकसभाके टाइम छै। तऽ हमरा सब काज रहै जनता जनार्दन से लए कऽ जे पार्टी पॉलिटिक्सके रहै छै, जेकि अहाँके कियाकि एहिठमा मधुबनी ऑलरेडी दूगो सीट छै, झंझारपुर प्लस मधुबनी लोकसभाके। तऽ आओर जानै छियै पहिने हिनकासँ। की नाम भेलै मैडम अहाँके? हमर नाम सोनी कुमारी भेलै। कतऽसँ छियै? हम मधुबनीसँ छियै, बिस्फी विधानसभा। बिस्फी विधानसभा। तऽ अहाँ कोन कोन पार्टी से एहिठमा एलियै हँ, मतलब सपोर्टिंगमे? हम जदयूसँ छियै। जदयू। जिला उपाध्यक्ष छियै जदयूके। अच्छा, जदयूके जिला उपाध्यक्ष छै। तऽ चलू, एहि बेरका मधुबनी लोकसभा प्लस अहाँके बिस्फीसँ जे अबै छै से आ प्लस अहाँके एगो नारा छै अहाँके बीजेपीके, एहि बेर 40 पार मोदी सरकारके, तऽ एहि बेर अहाँ की लगैए अहाँके, खास करके जे क्षेत्रसँ अहाँ अबै छियै से प्लस मधुबनी? जी एकदम। हम जाहि क्षेत्रसँ अबै छियै सेहो क्षेत्र आ अपन सबके मधुबनी लोकसभा क्षेत्र 400 पार जरूर एहि बार हेतै। जे नारा एलैए ओ धरातल पर जरूर उतरतै आ ई सक्सेस हेतै माननीय मुख्यमंत्री और प्रधानमंत्री जी के। ई नाराके हम सब कार्यकर्ता मिलकऽ एकदम एकजुटता के साथ एकरा सक्सेस करबै। एगो हम आओर कहै छी, जदयूसँ अहाँ आयल छी, कियाकि हमरा सबके रिपोर्ट मार्केटोमे कहैए से अहाँ सबके 17 बेर जे अहाँके बार बार आरजेडी के जे आरोप लगा रहल छै काज प्लस के, अहाँ जे ओहिठमा से एलियै हँ तऽ जनता जनार्दन के बीच अहाँके सवालके भेटैए कि फेरसँ अहाँ सब बीजेपी मे रहबै कि नहि रहबै? कियाकि एहि इलेक्शन से पहिने अहाँके जे आरजेडी संगे सरकार रहै मुख्यमंत्री, तऽ फेर ओहिठमा से सरकार अलग भेलखिन हँ जेडीयू, फेर बीजेपी संगे गठबंधन, तऽ अहाँके ई सवालके सामना करऽ पड़ैए क्षेत्रमे कि नहि करऽ पड़ैए? जनता से पूछैए जे अहाँके पार्टी ठीक ठाक छथिन से? नहि, जनता के बीच एहन कोनो मुद्दा नहि छै, जनता संतुष्ट छथिन, एहि प्रकार के कोइ मुद्दा नहि छै। मोदी स्वीपिंग छै, मोदी लहर छै। हाँ एकदम। की नाम भेलै सर? सर मेरा नाम हुआ गणेश कुमार चौबे। हमर नाम भेल गणेश कुमार चौबे, सिंहवाड़ा प्रखंड से जदयू के हम प्रखंड प्रवक्ता छी। और अहाँ जे क्वेश्चन कहलियै ने मैडम के अभी, जे जनता संतुष्ट है कि नीतीश कुमार जी जेना राजद में रहथिन बीजेपी में रहथिन, नीतीश कुमार भारत में एगो सिंगल व्यक्ति छथिन जिनका ऊपर कोई लाछन नहीं है। हुनकर परिवार बिहार है, बिहार के जनता है और बिहार के जनता नीतीश कुमार जी से बहुत संतुष्ट छथिन। मोदी जी के साथ देखलखिन जे मोदी जी देश के विकास कऽ रहल छथिन, एही से बिहार के विकास होतै, तो हुनका सिर्फ विकास पुरुष छथिन। विकास से मतलब है एही धारा के लेल, एही विचार के लेल हमसब जन जन में जागरूक छी। और एहि बेर मोदी जी के 400 पार जो है, अहाँके 40 पार जे बिहार के जतेक सीट है अहाँ देख लेबै, टोटल सीट मोदी जी के सीट जायत और बिहार के नाम भारत में टॉप पर आयत। बिहार के नाम भारत पर टॉप आय मिथिलांचल के इतिहास है। लेकिन पिछला बेर 4.5 लाख के आसपास जे हमसब तऽ एक जे रिपोर्ट यऽ, एहि बेर कतेक गैप लगैए मधुबनी लोकसभा? कोनो गैप नहि लगैए, जनता बता देत अहाँके। अहाँ सब खुद मीडिया के प्रभारी छी, अहाँ सब कोनो घरमे घुसि कऽ देख लियौ। आइ मुस्लिम वर्ग से कहै छै जे वोट नहि मिलतै, लेकिन मुस्लिम महिला अपना आदमी से छुपा के भी वोट आइ मोदी जी के दऽ रहलन हँ। 3 तलाक के मुद्दा जे हटलखिन हँ ओ आइ मोदी जी के दऽ रहलन हँ। मधुबनी लोकसभा से माननीय श्री सांसद अशोक यादव जी भारी मतों से जीत के जाएंगे। पिछले बार भारत में चौथे स्थान पे रहे हैं, मैं कामना करता हूं कि इस बार जो है वो पहला या सेकंड स्थान पे जाएंगे जाएंगे। धन्यवाद सर। अहाँ किछु कहबै? अहाँ कतऽ से छियै? हम बेनीपट्टी से, हमर घर भेल बेनीपट्टी विधानसभा मेरा घर हुआ। मैं राष्ट्रीय लोक मोर्चा उपेंद्रवादी, हमारे संयोजक राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा जी हैं और मैं राष्ट्रीय लोक मोर्चा का प्रदेश का महासचिव हूं। और मैं मधुबनी की जनता से अपील करना चाहता हूं कि 4.5 लाख जो हम लोग का था, इस बार 6 लाख से हम लोग चुनाव जीतेंगे और बिहार